सुन रे दिलरबा तोरा मुँह में हो तो घाव रे, आ सूरा वाला गहुम देले आकर वाला चाउर रे। बज्जर खसो डिलरबा के, बज्जर खसो। आय देखो तो एहन कम गहुम देलक, केहन गहुम देने है के कोटा में जे हम फटकते बनेबते सुनेबते तबाह भेल छी, तबाह भेल छी गहुम के पीछे। मन तऽ करे उठा के फेंक दी, लेकिन केना फेंकिए? फेंक देबै तऽ फेर की खायब? आँय, ताहि दुआरे कहुना कहुना के अपन बना रहल छी। देखै छह ये कहाँ गेल रे? लाओ कनी खाला, जल्दी खा लाओ, काम पर फेर देबै हम दोबारा। लाओ ना ये देखा था कहै छियै, सुनै छियै यहाँ चुपचाप। कथी दू? ये खाना लाओ ना। कथी दू खाइला? नहि बनल खाना पीना। खाना नहीं बनल है? नहीं, खाली गहूम उठा के आनि के धो देलियै। अब इएह गहूम के पीछे हम तबा छी। चाउर लऽ लियै? आँय, नहीं रही आटा तऽ चाउर से भात बना के दऽ दी खाइ ले, लेकिन चाउर तऽ लौली नहीं, खाली बस गहूम उठा के कोटा में से लाबि लेली और वएह गहूम के बनेब तऽ बनेब तऽ परेशान छी। नहीं पीसेले तऽ खाना नहीं बनले। जा बस। के तऽ पाइ रहतै तब ने हम चाउर आनि देबौ। आँय, या कम से कम तऽ जे रोटियो तऽ पकैते ने तू, रोटियो पकैते ना। बाप के मुड़ी के पकाइत रोटी? आटा पिसा लेने रोटी कना ने पका दे है। आटा ने पिसाल है। आँख में बटम लगल है जे गहूम फटक रहल छियै। गे बटम जब लागल आटा है। खत्म होय तब तू बड़ैत रहै छै, खत्म हो जाओ तब। ए, कम से कम केवल से पैंचो उधारी लगा बनैबती ना। जाओ सबके घरे घरे भीख मांगेला हम भाग जा कि हम आबै है कतौ से खाय खाय केने रहै है। ई जोड़ चित के आनि के बेला नहीं होय है, ने साग सब्जी छलै घर में, ने चाउर छलै, ने आटा छलै। की बना के धर दो हम? हैं, भोरे से तबै छी है गहूम के कारण। हमरा साग बजाओ सब्जी। नहीं, भूख हमरो लागल है, लेकिन बजाओ नहीं, माथा नहीं गरम करू। एतऽ सीधा उठा के फेंक देबू हम, साफे फेंक देबू। चौपट मौगी है साफे। एतना कोई खानो नहीं बनल है। आय, आ तीनो तरकारी नहीं का के तुम भूखले रहू अखन से? भूखले रहू, जाके सुति रहू, जाओ। भोरे उठली काम पर गेली आ काम पर जब ये लंच बेर में लिए। लेकिन भोर में खाना पूछलियै खाइ। कि हाँ गे मौगी, की हो घर में? नहीं, हाँ पूछलियै नहीं ना? तो यहाँ कहतियै ना हमरा, आँय? चुपचाप जे जे नहीं घर में चाउर नहीं है, नहीं आटा सुनली नहीं ना है, तो जाओ आ आ जाके सब्जी नहीं कान है। में तेल धो के सुति रहू, हमरा नहीं मतलब। आ खाइ ली तैयो, मर ली तैयो, जर ली तैयो। तोरा से तऽ मुँहे लगाना बेकार है, मुँहे लगाना बेकार है। जखने कोनो बात में चनचना के उठ जाइ छै। हम कहै छी मुँह लगबै लए? हम कहै छियै? बुझक तऽ शौख में सोहारिया के तरकारी कऽ देलक। कहली जाइ छी खाना खाय घर पर, आ से देखियौ मुँह में जाबी लगा देलक। जे जे मन हो से से कर तू। जाइ छी आ भूख ले काज कर, फेरो जाइ छी। की करू, की खसो। से नहि जाइ, कुछ नहि फुराइ है। खाना में पेट आ गे है। चौरा पट्टी वाली। हाँ काकी, की कहै छै? कहली हाँ कि हम कनी अपना पुतोह के लेके डॉक्टर हियाँ जाइ छियै। हमरा पुतोह के महीने महीने सुइया पड़े है ना। किया? तऽ ओ कहली बौआ हाँ। छल ने, कए महीना भऽ गेलन? ए, भऽ गेलै 4 महीना। तऽ कहली कि कनी हमर घर के ध्यान रखब। अच्छा, कोई बात नहीं, जाओ ना तो। हाँ, ए कोई अयतै तऽ जाय नहि देबै। अच्छा। सब सामान सब बाहरे में है। अच्छा ठीक छै, ओते गहुम केकरो पर फटकै छी। विश्वास नहीं, एगो अहीं पर हम विश्वास करै छी। जल्दी आबि जेथिन ना? अरे हम तुरंते चलि एबै, 2-3 घंटा लगतै से नहीं कनिया? हाँ, जल्दिए चलि एबै। हाँ ठीक छै, जाउ। जाइ छी की? ठीक छै। ओरिया के कनी देखैत रहब। आउ कनिया, आउ। हाँ देख लेबै। फालतू के तऽ बैठे छै, दोसर के काम लगै है। आँय, ओकर घर दुआर देखू, उ करू उ करू, की हम करू? फालतू छी तऽ कोइ भी काम अढ़ा देतै। कोनो अपन काम धंधा रहतै तब ने। भौजी, भौजी। गै मियाँ, गै दैया के दैया। यौ, अहाँके तऽ उठलियै जे मोर पे कहाँ घुमि रहल छियै? आँय, आइ की भौजी भौजी लगौने छी? अहाँके चाची लगब हम, चाची। ए भौजी, अहाँ तऽ एकदम एकदम जवान छी भौजी। जवान छी एकर मतलब की भौजी अहाँ कहबै? चाची लगब अहाँके। ए चाची लाइ छै। की काम यऽ? भौजी हमरो राखि लिअ ने। अहाँके राखि लिअ? हाँ। कथी राखि लिअ? आँय? ई काम धाम करै लए। अहाँके हम काम धाम करै लए राखलहुँ? हाँ। अहाँके रखब काम धंधा करला, अहाँ करऽ लगू दोसरे कांड। बेकार में हमर से हमरा ए, मारत, अहूँके मारत। ई अहाँके सब चाचा। किछो नहि, किछो नहि, सिर्फ काम धाम कऽ देब सब चीजे। अहाँके चाचा जे हमरा लग में देख लेत ने सटि के बैठल तऽ थकुच के चटनी बना देत। हाँ। भौजी, बड टॉप लागे छै भौजी। खेला करा कहीं के बियाह ने दान है, दोसर के मौगी के निंघारि दे दिन जेतऽ से दोसर के मौगी के। कथी ला ई कष्ट करै छै? हम कऽ देब सब चीज। नहि करे के, अपने कर लेब, जाओ ना, अहाँ। हम कऽ दै छी, लौ ने। अरे जाओ यहाँ के दैगा के दाई के दाई हो, चाची लागब या। नहीं भौजी, अहाँ जवान छियै तऽ भौजी जे तऽ लागै छै टकाटक ओ भौजी। तऽ ई मनसा के के समझेते के ए तऽ नाम ने भौजी, नाम ना। ए अरे। भौजी, I love you टूटू। माँ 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 बाहर धोखा, जाओ अपना घर जाओ। भौजी राखि लिअ। हमरा काम काज कर दे, जाओ अपना घर। ई अहाँ एहन टॉप लागै छै, मन होइया कखन रहि जाउ अहाँ लग। अरे अहाँ के चाचा के देख ढोरबा चाचा ने थकुई छी त कहै त छी जे ई, चल नहि जाओ हमरा लग। ठोकते। चल जाओ। एहे राखि लिअ, लन फटक दै छी। यो नानी बात बुझते हो, अहाँ हमर काम काज कर देबै ना? हाँ भौजी, कऽ देब भौजी। अरे सही बात कर, देखियो हमरो काजे छले हन। हाँ। ए तब तऽ आओर मजा आबि गेलै घर में एकोटा साग सब्जी नहीं आ ई बुढ़िया गेलै नंगरी काकी अपन पुतोह के लऽ कऽ देखबेला सुइया दिबेला ना, एकरा कहि कऽ ओकर चारू पका सबटा घिरा तोड़ा लै छी। आउ ना कनी। कथी भौजी? आय। कथी कहली की? हाँ भौजी। ई बुढ़िया न नंगरी बुढ़िया हाँ। कहने छलै कनी घिरा ये कनिया तोड़ि कऽ रखने रहब, अहाँ चढ़ि कऽ ए तोड़ि दे भौजी। ए ना ना भौजी। ताहि दुआरे तऽ कहै छी अहाँके तोड़ि दिअ घिरा किया अच्छा, एहि पर तोड़ि दै छी चढ़ि कऽ भौजी। बड़ नीक है, आराम से चढ़ब किया। अच्छा भौजी। जा अहाँके मोर हम सम्हारि कऽ रखै छी, जाउ अहाँ जाउ जाउ, हे सबटा देख देख कऽ तोड़ि लेब। ठीक छै भौजी। की? बीच बीच के तोड़ि दे हाँ भौजी। कोइ ओम्हर ओम्हर देखबो करबै, ठीक छै? ठीक छै भौजी। हाँ जाउ। अहाँ ऑर्डर दऽ देली तऽ तोड़ै लए नहि छै भौजी। हाँ। ये बाप रे बाप, फड़ल छै यौ। एते फड़ल छै से नहि भौजी। तऽ तोड़ू सबटा तोड़ू। गे मिया, गे मिया, कते काम के आदमी देखियौ बुझत, हम भौजी, कहै छलियै कते फालतू के कते है। है। लिअ भौजी, रुकू। हाँ। तोड़ू आओर तोड़ू। या तोड़ै छी भौजी। तोड़ू यौ बौआ सबटा देख हैया देख हैया कऽ। आराम से गिरब नहि। ई सब भौजी तोड़ि लै छी। हे ले भौजी। आ, हाँ, तोड़ू सबटा, जल्दी से तोड़ू। हैया भौजी, ये देखिए। ओहो। सब जे मजा आबि जेतै खाइमे। यही ने काम अहाँ करैत रहत सब दिन अपना साथे रखब। बुझलियै? तोड़ू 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 और तोड़ू और तोड़ू। गे दैया, गे दैया, रे टोनिकी वाला सारा धुआ रे, रे हमरा चार बजे वाला रे तोरे रे खसुआ। की भऽ गेलै बीज? रे ये बच्चा खा पूरा घिउरा को फुटवा तोड़ तोड़ का मर की धरौ ना। अखनी से दादी दादी, ई मौगी काल के तोड़ै ले। ओ ई मौगी का हाय नहीं के हम छी लाज रे हाज रे होय। अरे हमर लाज बेच के पी हमर गेल। बात तो सुनो पहिले। कथी हम सुनलियै दीदी अहाँके अरे बात? ई कहलखिन देखभाल करे हमर घर दुआर के, हाँ, हाँ। हम देखभाल करते छलियै। अच्छा कहाँ से आबि कऽ चार पर चढ़ि गेलै, बड्ड गारि देलियै, बड्ड गारि देलियै, थाकि गेलियै ना तें दुआरे चुप भऽ गेलियै। नहीं दादी, ई हमरा रहेलकै। ये कनिया देखियो जे घिउरा चोरा के लऽ के जा रे बाजार खसुआ चूड़ा लड़वा वाला। नंगरी बुढ़िया, ए नंगरी बुढ़िया, हमने अपना आवाज से तोड़ा लियो नंगरी बुढ़िया। अइया कल को मौगी। हम नहीं। हाँ, चुप। अरे हम नहीं। चुप खड़ा कर, हम तो अपने घर पर झूठ छियै। बोलैया, एहन कहीं की रहते नीचा में, ऊपर चढ़ के तोरा झोटा पकड़ हाँ। के नीचा पकड़ हम के। अलियै यौ। बज्जर खसुआ। अरे हम एना नहि सुनै छी। ई चूड़ा लड़वा अपन बेटा के यहाँ संस्कार देलकै ई पकड़ू चोर ना। चोहार बने के। हम बोलै ले आबै छी जा चाचा के। जा जल्दी जा बुला के ला। बाप रे बाप, से कहत कि चोर हमर मम्मी चोरनिया धिया-पुता। सब ये चोर हम जीबै छै। अरे ए भौजी। निर्लज्जा केहन छी, लाज लाज नहि होइया दोसर के चाय चाय चढ़ै छी अहाँ? आँय? ये कथी हमरा सामने में बोलै छियै? आँय, हमरा सामने में ना चतुर बनू। अरे हमरा सब मालूम या, एक नंबर के खेलकरी मौगी छियै। ये हम नहि छी वो। ओ, हमरा जान से चढ़बेलकै जबरदस्ती। अखन से हम दूध के दूध आ पानि के पानि कऽ दै छियै। चूना लड़वा के बोलाबे ला गेलै हँ आ दंड लेबै ताले हम छोड़बै नहि। बेटा देख सीधा घिउरा हमरा छप्पर पर से तोड़ लेलकै हन। देख सुन ता झोरा में, देख सुन जा झोरा में हमर घिउरा तोड़ लेलक हिनकर बेटा। आँय ई सब चल चल हाँ हिनकर बेटा चार पर देख सुन नहीं ना, उठा तो पहिले पहिले उठा। कनी एकरा पकड़ू तऽ। उठा। बाप रे अपना कथी के कमी है रे? रे घेरा के कमी या कि कदुआ के कमी या? हाँ, कथी के कमी है है? कहू तऽ एने बाल बच्चा होय है क्या दोसर के चल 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 के चोरी करतै? आँय आ ओहिमे दोसर के नाम फंसेतै? आँय ए ए अतै से कोई दबो दे ई मौगी, अतै से कोई दबो। झटबे करब। रे की भेलै रे? उठा। हम कुछ नहीं मारबो। नहीं मारबो, उतार। जल्दी उतार। बाप रे उतार त तू। बाप, दिने देखार हमरा घर में चोरी क के जाई छ। उतार पहले। आज तकर बाद आई गर्दनिया के मुंह हमरे छुड़ा कहूँ दे। सबको मिलकर नहीं मारा लगे, हमरे ने कहूँ सबको मिलकर मारा लगे। की होते, केना के बचब? आई रे उतार आई। कहै छलै ने माय, दोसरा पर विश्वास नहि करे के, अभी कते विश्वास हम की जाने करतै गेली, ना? हम की जाने गेली? ई हिनका केकरा पर कहैत विश्वास रहै करे छियै। से हमरा डाका घर में डालत। आई सरवा के लाइक के हम अपने तंग तबाह भए रहल छी। है पहिले उतार। बियाह दान किए ने कऽ दै छथिन? आय हाय, कुमार चुप। है ताहि दुआरे। हमरा बेटा के नहीं मारू। पहिले एकरा चिपका दे। हमरा बेटा के नहीं मार। अरे ढोरबा रे, केहन को घर वाली हो? आय उ बेर बच्चा के चार पर पठा देलको सबटा घिउरा। हमर साल के आबे के छै। हमर घर वाली? अरे तोहर घर वाली। एक नंबर के चोरनी है। ऐ, एरा कल के बच्चा के घुरा तोड़ हां, देखिए देखिए सबूत। गए की सोच गे? ये की सोच? नहीं, हम कहाँ कहली? हम भी तो पागल छियै तऽ गाँव आ में का की अपने मन से कहै जा, है? जा, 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 जा। भौजी आया ने गालिया है है। रे के कहने छल? ये भौजी गल के ई कहने आ छल? ये कोई ना कहै छोरा। अरे हम किया कहबै? ये आहे तऽ कहने छल हमरा बेटा पकड़ू ना, घर में धके ओकरा से। केहन छ? के हमरा बेटा के चार पर पेट चढ़ा जराओ देलक, घर घिरा में। तोड़बा लेलक आ नाम फंसा देलक हमरा बेटा के। आय, आय, जे मारि हिनकर के बेटा चलही। चोर छै। आय हमरा घर में से घिउरा चोरबैलकै, काल सोना चांदी चोरबैते, परसू आरो कुछो चोरैते। ई छिकरनी वाला चाल चलन, ई मौगी मेहर के इएह कहै छै। नहीं सब के हम छी। हमरा संगे रोले। लाज रे, हाथ धो के पी गेलै। कोई कुछ कहतो तक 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 बाप रे बाप। चोरी वाला काम करे ला जेबे रे? आय आय फंसा देलको न तोरा। आय हमरो बेइज्जती करत तोरा मारि खाना लगलो। पीना ई घरे बनेलक। आय आइ चोरी घरे के सिखा लोगे? के सिखा ना कब हाय गे? आय तोरा गर्दनिया के मोल छोड़ा दे। चल, बाप रे बाप। बोल जा मेरा दावा। की फायदा तोरा मिललो? की फायदा मिललो? दोसर के कहल पर तू चल गेली, दोसर का चार पर चल के घिरा तोरे ला। आय तू चले, तोरा मारलकौ ना? तू विवाह नहीं करा दो, लगते आगे चलिए। कोई कुछ कहतो तकर बात मानबे? बियाह में करा देबो तो दोसर मौगी के बात करे ला जेबे? आय हमरा लग मोल लागे चलिए। बुझिए तो यो सब्सक्राइबर बाबू, केहन केहन गाँव घर में मौगी सब होइ छै। आय हमरा बेटा के लोभा लेलक, पोल्हा लेलक आ दोसर चार पर चढ़ा के घिरा तोड़बाबै छै। आय हमरा बेटा के फंसा देलक। बुझियौ तऽ एहनो एहनो छिच्चा बिछा राखैके चाही यौ। आय चोर चुहर छी तऽ अपने से चोरी करू गन, हमरा बेटा के किया फंसायत? आय आ से देखियौ केहन मौगी निकललै, देखलियै?